गोर लगै छी आओर स्वागत कऽ रहल छी आजुक ब्लॉगमे। आइ हम अपन नाना बाबाके संग मिथिलाके बाबा धाम कहल जाइ छै कुशेश्वर नाथके नगरीमे पूजा करबाक लेल पहुँचलहुँ। देखियौ सबसँ पहिने मन्दिरके की दृश्य छै। जहिना कहल जाइ छै ने मिथिलाके दोसर बाबा धाम, तऽ तखना ई बाबा धामके तर्जपर मतलब एहि मन्दिरके जे वाइब्स छै ओ एकदम नजर अबै छै। सबसँ पहिले बाहरमे हमसब लोटा लऽ लेलियै जल फूल सब। आब एतऽ ई जे कुआँ छै जाहिमे सँ जल लऽ कऽ बाबाके चढ़ायल जाइ छै, ओहिठामसँ जल भरबाक लेल आबि गेलहुँ हँ। देखियौ कते गहराइ छै। आब तऽ कुओं सब जे छै से विशेष धार्मिक स्थाने सब पर देखबाक भेटै छै, नहि तऽ आब एकरो सबके अभावे देखल जाइ छै। तऽ ई मन्दिर परिसर वाकई बहुत बढ़िआँ, बहुत अद्भुत छै। अहाँके ई देखियौ, ई भोलेनाथ श्री कुशेश्वरनाथ बाबा शिवलिंग स्वरूपमे सब गोटे पूजा अर्चना करबामे एकदम बुझिते छियै। महादेवके तऽ देखैत देरी लोक कहै छनि कतेक हँसैतली जे छै। खैर, बाबा से स्नेह भक्ति छनि, सब भक्तगण सब भरल छनि दरबार। बेसी भीड़ ओहि दिन नहि छलै, खूब नीक जकाँ पूजा भेल। हमहूँ बैसल छी, मगर पूरा अन्दरका जतेक भी माहौल छलै ने ओ बहुत सुन्दर छलै। मतलब पूरा जेना हमसब बाबाधामके गर्भगृहमे हमसब जाइ छियै तऽ जे तरहके नीचाँमे हमरा ओ टाइल्स मार्बल देखाइ दै छै या मन्दिरके परिसर, ओ पूरा जे छै से कहीं ने कहीं ओ वाइब्स नजर अबै छलै। तऽ एकदम मनके सुकून शान्ति भोलेनाथके नगरीमे अयलाके बाद जे एकटा वास्तविकता छै ओ निश्चित रूपसँ कुशेश्वरनाथके नगरीमे ओ अनुभूति होइ छै। अहूँ सब जरूर जे छै से जइयौ अगर नहि गेल छी, आ जे गेल हेबै तऽ देखिए लेने हेबै। बाबाके मन्दिर पूजा केलाके बाद ई मैया पार्वतीके मन्दिर छनि। एहिठाम अन्दरमे जे छै से नहि जाय देल जाइ छै, बाहरेमे चरण पादुका राखल छनि, ओहिठामसँ अहाँ पूजा करू। कारण जे देखलियै जे स्पेस बहुत कम छै एहिमे, तऽ भऽ सकैए भीड़ भड़क्कामे बेसी दिक्कत हेतै लोकके, तऽ बाहरे चरण पादुकामे पूजा करू। ई मन्दिरके प्राङ्गणके दृश्य देखियौ। आब आगाँ अहाँके हम सेहो लऽ जाइ छी। दुनू साइड मन्दिर छै। इहो आनन्द भैरव कऽ कऽ भैरव बाबाके ई मन्दिर छै। बहुत सुन्दर, हमरा मूर्ति बहुत बढ़िआँ लागल जे। और एखन बाबाके पूजा भऽ गेल हँ, आब सबके दर्शन कऽ रहल छै। एम्हर आउ ने बाबा, एम्हर दर्शन करियौ ने। एम्हरो छै, नाना बाबा संगमे छथि, तऽ बहुत नीक लागि रहल अछि। बाबाके बहुत दिनसँ मोन छलनि जे कुशेश्वर स्थान जाइके, तऽ कहलियै आइ फाइनली चलू। जे छै सब गोटे आयल छै, बेसी भीड़ नहि छै। बहुत नीक जकाँ बाबाके पूजा भेलै, खूब नीक जकाँ हुनकर स्मरण, हुनकर भाव भक्ति, हुनकर चरण कमलमे हम अपन निवेदित केलियनि। सब गोटे पर बाबाके इएह कहै छनि कल्याण केने रहथिन। एकदम जहिना मिथिलाके बाबाधाम कहै छै तहिना सुखद अनुभूति जे छै से मन्दिर प्राङ्गणमे होइ छै। आओर एकर जे भी प्रारूप छै, मन्दिरके बाहरके होइ या मन्दिरके अन्दरूनी भागमे होइ, ओ निश्चित रूपसँ बाबाधामके अनुभूति करबै छै। एहिमे कतहु कोनो दोहराइ नहि छै। इम्हर ई महाशय देख लियौन, एकटा सुन्दर सन शिवलिंग स्थापित कऽ कऽ बैसल छथि, सबके अभिषेक करबाबै, टीका लगाबै। जे धार्मिक मन्दिर परिसरमे हमसब ई परिदृश्य देखैत रहै छियनि सब गोटेके। आओर तहिना हम धूप कनि कनिक निकलल रहै, हमसब बहुत सवेरे गेल रही, तऽ काफी नीक जे छै से अनुभव आओर मौसम रहलै। गोर लागै छै सब गोटेके। और एखन हम मिथिलाके बाबा धाम कहल जाइ छै श्री कुशेश्वर नाथके नगरी, एखन हमसब आबि गेलहुँ अपन नाना बाबाके संग पूजा करैके लेल। आइ भोरे भोर जे छै हमर नाना बाबाके काफी साल शिक्षा रहनि जे हमरा बाबाके पूजा काफी बरख भऽ गेल, कहियो लऽ चल जे छै संगमे। आइ फाइनली बाबा कहलियै तैयार रहू, भोरे भोर जे छै से आइ कुशेश्वर बाबाके दर्शन केनाइ यऽ। की बाबा कते सालके बाद लगभग एलियै हँ? अहाँके उपनयन छलै ओही सब समयमे ने? 9 वर्षमे हम रही। तहन तऽ हमरा लगैए अहाँ 65-70 साल पर आयल हेबै ने बाबा? देखियौ बाबाके कते लम्बा अरसा बाद सब किछु बाबाके तऽ बदलल नजर आबि रहल है। मन्दिरसँ लऽ कऽ 69 सालके लगभग, 69 सालके लगभग, बुझियौ जे एकदम लगभग कहू तऽ मोटा मोटी आंकड़ा 70 बरखके बाद नाना बाबा बाबा कुशेश्वरके दर्शन। की बाबा मोन प्रसन्न अछि ने? पूरा एकदम नीक जकाँ पूजा भेलै। चलू आब हमसब प्रसाद लऽ लै छी किछु घरके लेल। नीर बाबाके लऽ लेलहुँ हँ। बाँकी अहूँ सब तऽ आयले हेबै, बहुत लोक नहि केओ आयल छी तऽ जरूर आउ। कमेंटमे एक बेर हर हर महादेव जे छै से सब आदमी लिख दियौ। देख सकै छी बहुत नीक बाबाके नगरी, जहिना बाबाधाम कहल गेल छै तहिना निश्चित रूपसँ एकर अनुभूति जे छै से बाबाधामेके तर्ज पर भऽ रहल छै। बहुत नीक लागि रहल अछि। बाबा केम्हर प्रसादी लेबै? प्रसादी केम्हर लेबै? प्रसादी कनि लेबैए पड़त ने घरके लेल, घरके लेल प्रसादी तऽ कनि हमरेसँ लऽ लिअ कनि। हँ आउ ने। जय बाबा कुशेश्वर, जय बाबा कुशेश्वर। हेबे करतै टेस्ट, की करबै? हँ करू ने। हँ, कोनो बात नहि, बाबा टेस्ट करथिन, भऽ गेलै।